आइ अगस्त 1 तारीख अर्थात आइसँ विश्व स्वास्थ्य संगठन आ यूनिसेफ के अगुवाई में विश्व भरि विश्व स्तनपान सप्ताह शुरू भेल अछि। विश्व स्तनपान सप्ताह जे माय छै ओकरा शिशु के स्तनपान कराबऽ के लेल प्रोत्साहित करबाक उद्देश्यसँ सन् 1992 सँ शुरू कयल गेल रहै, जे नेपालमे सेहो विभिन्न कार्यक्रम कऽ विश्व स्तनपान सप्ताह शुरू कयल गेल अछि। स्तनपान प्रत्येक शिशुके लेल अति महत्वपूर्ण होइ छै। एकरा आरो फरिछा कऽ कही तऽ स्तनपान प्रत्येक जीवनके लेल शुरुआती चरणमे सबसँ महत्वपूर्ण होइ छै। सामान्य अर्थमे स्तनपान माय अपन शिशुके दूध चुसेनाइके स्तनपान कहल जाइत अछि। स्तनपानके दू भागमे वर्गीकरण कऽ सकै छी। पहिल भाग प्रारंभिक चरण आ दोसर भाग पूर्ण स्तनपान के चरण। प्रारंभिक चरण जे शिशु जन्म लेला के 1 घंटा भीतर स्तनपान करौनाइ के प्रारंभिक चरण कहल जाइत अछि। तहिना स्तनपान जे ओ जे स्तनपान कराओल जाइ छै ओहि समय में तऽ बच्चा में चूसऽ के क्षमता के विकास के संगे ओकर जे रोग प्रतिरोधी क्षमता होइ छै ओहिमे विकास होइ छै। शिशु के जे माय होइ छै, माय के जे जखन शिशु जन्मै छै ओहिके किछु दिन धरि लगातार पियर रंग के बिगौती दूध उत्पादन होइ छै, जे दूध बच्चा के जे रोग प्रतिरोधी क्षमता छै ओहिमे विकास पहुँचबै छै। एक किसिमसँ एना कही जे प्रत्येक शिशुके लेल प्राकृतिक खोप जे छै से मायके वएह स्तनपान छै, जे बिगौती दूध होइ छै से पहिल खोप बच्चाके लेल वएह होइ छै से कहि सकै छी। तहिना पूर्ण खोपके बात कयल जाय तऽ कोनो भी शिशुके 6 महीना धरि लगातार मायके दूध बाहे किछु नहि देनाइके पूर्ण स्तनपान कहल जाइ छै। एहि क्रममे जे मायके दूध पीलासँ बच्चामे पानिके कमी नहि होबऽ दै छै, ग्लूकोजके कमी नहि होबऽ दै छै, संगे मिनरलके कमी सेहो नहि होबऽ दै छै आ संग संगे रोग प्रतिरोधी क्षमताके विकास सेहो करै छै। अतेक बेसी फायदा भेलाके बादोमे नेपालमे पछिला समयमे स्तनपान कराबऽ वाली मायके संख्या दिन दिने घटैत जा रहल तथ्यांक सेहो देखबामे अबै छै। एकटा जे स्वास्थ्य सर्वेक्षण छै सन् 2022 के नेपाल के स्वास्थ्य सर्वेक्षण अनुसार नेपाल में स्तनपान कराबऽ वाली माय के संख्या दिन दिने घटैत जा रहल छै। नेपाल में पूर्ण स्तनपान कराबे वाली माय के संख्या जे कहल जाय तऽ 94% छै, संग संगे प्रारंभिक स्तनपान मात्र 55% महिला करबै छथिन। संग संगे जे कहल जाय तऽ न्यून आय भेल महिला 64% आ उच्च आय भेल महिला 44% शिशु के पूर्ण स्तनपान करबै छथिन। ई तथ्यांक की देखबै छै जे नेपाल में शिक्षित महिला सब जे छै या शहरी महिला सब जे छथिन ओ सब और कम संख्या में स्तनपान करा रहल छथिन अपन शिशु के, जखन कि ग्रामीण महिला सब एहिमे जोड़ तोड़ के संग अग्र पंक्ति में रहि कऽ सहभागी भऽ रहल छथिन। अपन धिया पुता के स्तनपान प्रति अशिक्षित आ ग्रामीण महिला सब बेसी सजग छथिन से तथ्यांक देखबै छै, जखन कि शिक्षित और शहरी महिला सब स्तनपान प्रति अनिच्छा देखा रहल छथिन, अपन शिशु के पूर्ण स्तनपान नहि करबैत आयल तथ्यांक देखबै छै। एकर कारण छै जे महिला सबमे एहि बात के भ्रम छै जे स्तनपान करौलासँ महिला के सौंदर्यता में कमी अबै छै, संग संगे माय के स्वास्थ्य स्थिति कमजोर होइ छै, एहि किस्म के भ्रम सेहो छै। संग संगे नेपाल में जे कामकाजी माय छै ओकर कार्यालय में स्तनपान के कार्यकक्ष नहि छै, आ स्तनपान कक्ष के अभाव छै। अहू कारणसँ शहरी महिला आ शिक्षित महिला में स्तनपान कराबऽ के संख्या घटैत जा रहल तथ्यांक सब देखबा में अबै छै, जखन कि नेपाल में विक्रम संवत 2049 साल में मायके दूधके प्रतिस्थापन करऽवला वस्तु सम्बन्धी एकटा ऐन रहै बनल। ओ ऐनमे ई बातके उल्लेख कयल गेल रहै जे मायके जे होइ छै अपना शिशुके स्तनपान कराबऽके लेल प्रोत्साहित करबाक उद्देश्यसँ कार्य कक्षमे सेहो स्तनपान कक्ष रहबाक चाही। मुदा कतेक ई कार्यान्वयन भेल छै सब गोटेके बुझले अछि। एकाध स्थानके छोड़ि देल जाय तऽ नेपालमे अखनो धरि जे 2049मे जे ऐन बनल रहै ओ ऐनके आधार पर देशे भरि अखन धरिमे कार्यालय सबमे स्तनपान कक्ष भऽ जेबाक चाही छलै, मुदा अखनो स्तनपान कक्षके अभाव देखल जा रहल छै। अहू कारणसँ नेपालमे स्तनपान कराबऽ वाली मायके संख्या दिन दिने घटैत जा रहल छै। इम्हर स्तनपान नहि करौलासँ धियापुतामे कमजोरी, कुपोषण के शिकार तऽ धियापुता हेबे करै छै, संग संगे मोटापा या ख्याउटेपन सहितक समस्यासँ सेहो जूझऽ पड़ै छै, संग संगे रोग प्रतिरोधी क्षमतामे सेहो ह्रास अबै छै। एहि हिसाबसँ देखी तऽ नेपाल सरकारके सेहो सरकारी स्तरसँ केना कऽ स्तनपान सम्बन्धी जे भ्रम छै जे स्तनपान करौलासँ महिला सबके सौन्दर्यतामे कमी होइ छै, संग संगे स्तनपान जे घटैत जा रहल छै दिन दिने आ स्तनपान प्रति माय सबके जे अरुचि बढ़ैत जा रहल छै ओहिके केना कऽ हटा सकै छी ताहिके लेल नेपाल सरकारके गंभीरतापूर्वक सोचि कऽ विभिन्न योजना सब अनबाक चाही।